एतऽ सभटा परदेश रहै छै। ओतऽ केना जियै हइ तकरा बारेमे कोनो नेता आइ तक चर्चा नहि केलखिन हँ। अखन ई चर्चा करै छथिन तऽ हमहूँ सब एक बेर चांस दै छियनि हिनका जे हमरा लेल ई करै छथि कि नहि करै छथि। अहाँ सबके रुझान छै जन स्वराज दिस? जन स्वराजके छै, एक चांस हुनको देबनि, करता तऽ ठीक छै, नहि करता तऽ ओहो साइड हमहूँ साइड। मतदाताक मोनक बात जनबाक यात्रामे हमरा सब एखन मधुबनी विधानसभाके रुचौल गाममे छी आओर जे मतदाता सब छथि हुनका सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे एहि बेरका चुनावके ई सब केना देख रहल छथिन। की नाम भेलै अहाँके? जी, रमेश कुमार पासवान। तऽ पासवान जी, केना देख रहल छी एहि बेरका चुनावमे फेरसँ नीतीश कुमार की बदलाव देखै छी? एहि बेर जे छै ने, हमरा सबके विचार है जे सरकार बदली, बिहार यानी कि बदली। हमसब एते बेर हमसब लालू जीके, नीतीश जीके राज देखलहुँ, लेकिन कोनो बिहार बुते यानी सी एम बुते यानी कि बिहार नहि बदलैवला है। आओर दोसर गप, प्रशांत जीके ई साथ छनि, यानी कि जन स्वराजके आदरणीय प्रशांत किशोर जी, हुनका हमसब यानी कि मतलब अहाँ सब बदलाव के रूप में जनसुराज के देख रहल छियै, जी। सएह ने? जी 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 जी। तऽ एकर मतलब अहाँ सबके विधानसभा में, यानी मधुबनी विधानसभा से इम्हर अनिल मिश्रा ठाढ़ छथि, तऽ अहाँ सब माधव आनंद के किया नहि या फेर समीर महासेठ के किया नहि, किया अनिल मिश्रा? देखिए सर, माधव और समीर कुमार महासेठ के हम सब जितना दिन से हम अपने अपने भाषा यानी कि जते दिन से हम सब वोट गिरबैत एलहुँ, ओते दिन से समीर कुमार महासेठ के, यानी कि माधव अनिल मिश्रा के, यानी कि सबके हम सब वोट करैत एलियनि। समीर कुमार महासेठ छलखिन, यानी कि बहुत कहैत छै हम जीतब, ई अहाँ सबके गाँवमे आयब, मंडिल बना देब, ई रोड, ई चबूतरा बना देब, अहाँ सबके पंचायत भवन बना देब, लेकिन हमरा सबके गरीबके कोइ नहि देखैवला छै। बिहारके यानी कि जंगल राज ई सब बना देलखिन। मतलब कोनो काज नहि भेलै अहाँ सबके? कोनो काज नहि भेलनि। सी एम जे छथिन हमरा सबके नीतीश कुमार, यानी कि पलटि कऽ गठबंधनमे जाइ छथिन आओर पलटि कऽ यानी कि भाजपामे जाइ छथिन। हुनका पर हमरा सबके विश्वास आब उठि गेल। हमसब यानी कि आब हमरा सबके ई सोच अछि जे परिवर्तन बिहारमे, यानी कि शिक्षा आओर रोजगार। बिहार के सरकार हम सब बदलऽ चाहै छी। एक सेकेंड, की नाम भेलै अहाँके? राम लखन पासवान। किया बदलऽ चाहै छी? हम देखलियनि हेँ कि 20 बरस आर जे डी केलथि, आर जे डी ओ केलथि, 10 15 20 बरस केलथि या 15 साल। 15 साल राज केलखिन। हँ, तकर बादमे नीतीशो जी केलथि। सब ई केलथि तऽ बिहारके लुटेरा बनलथि। हमरा सबके बिहारमे हमर भाय बन्धु सब जे अछि आइ परदेश कमाइ अछि, ई ट्रेनके छत पर चढ़ि कऽ जाइ अछि, बाथरूममे बैठ कऽ जाइ अछि, ओहिमे कतेक आदमी मरि गेल आइ। किएक तऽ जै आइ बिहारमे हमरा सबके रोजी रोजगार नहि अछि तैँ। तऽ प्रशांत किशोर एथिन तऽ रोजी रोजगार दऽ देथिन सबके? हँ, तऽ एहिबेर हम सोचलियनि हेँ कि जे जन सुराज जी अबथि आ हमरा सबके जे छथि बिहारके जे दुख दूर करथि। की लागै छै, किया एहन लागै छै जे जन सुराज एतै या प्रशांत किशोर के सरकार बनतनि तऽ ओ सबटा बदलि देथिन? हमरा विश्वास अछि। अहाँ सब एहि बेर विश्वास भरोसा अछि कि जन सुराज औता तऽ किछु ने किछु जरूर एकर निराकरण करथिन। किएक तऽ जब 15 साल आर जे डी लूटलथि हत, बिहारके लूटि लेलथि, 10 बरस नीतीशो लूटि लेलथि, अगर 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 जन सुराजके ई होइन तऽ हमसब सोच हमसब ई कहि खोलि कऽ कहि रहल छी कि 5 साल हमर जन सुराजो लूटो। अच्छा, एकटा बात कहू कक्का, ई जे दू गोटाके कार्यकाल रहलनि ओ सब लुटलखिन, ई अहाँके बात छी, ठीक छै। महिला जे नीतीश कुमारके वोट दै लए हमेशा तैयार छथिन, हुनका केना रोकबनि अहाँ? अपन घरके महिलाके केना रोकबनि? हम अपना घरके महिलाके रोकलेमे आ सब महिला हमर सचेत भऽ गेला है। कारण एहि दुआरे भऽ गेला है कि 10,000 रुपैआ जे नीतीश सरकार देलखिन हेँ। अहाँके घरमे भेटलैए ने? हँ, भेटलै हन। से कारण छै कि जब जन सुराज प्रशांत किशोर जी कहलखिन हेँ कि हमसब 20,000 रुपैआ हिनका देबनि, डर के मारे नीतीश कुमार जी ई 10,000 रुपैआ आगाँ फेंक देलखिन हेँ। अच्छा, तऽ एकटा बात कहू, अहाँ कहै छियै जे प्रशांत किशोर कहलखिन तखन, तेजस्वी यादव कहै छथिन हम कहलियै तखन, तऽ आखिर के कहलकै तऽ नीतीश कुमार देलखिन? आइ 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 जेना हमरा बाप दादाके उमरके वृद्ध आदमीके वृद्धा पेंशन आइ 1100 रुपैआ केलखिन हेँ, ई अपना मोनसँ नहि केलखिन हेँ, जन सुराज आइ दबाव डाललखिन हेँ तब जा करके नीतीश कुमार 1100 रुपैआ केलखिन हेँ। इम्हर आउ, इम्हर आउ बाबा, इम्हर आउ। की नाम भेलै अहाँके? कारी पासवान। अच्छा, तऽ की कहै छलियै पासवान जी? हमरा कहैके मतलब जे आरक्षण जे हरिजनके मिलै छलै हन सेहो नीतीश कुमार तोड़िके दऽ रहल छै दोसराके। हमरा सबके बहुत पाबन्दमे कऽ देलथि आब आब ई नीतीश कुमार। नीतीश नीतीश कुमार तऽ अहीं सब लए काज करै छथि खाली। आओर कान सब कम सुनै छै हजूर। अच्छा, काम से कम सुनै छियै। तऽ अहाँ सब ककरा देख रहल छियै बदलाव के रूप मे? की कहै छथिन? ई अहाँ सब एहि बदलावमे किनका वोट देबनि आ किनका देख रहल छियै? हम सब चाहै छी जे सरकार बदले। बदलो। हँ। हँ, तऽ किनका? हँ, ई बदलि जाय तहीमे नीक छै। ई हमरा सबके आब ई 15 बरससँ एकदम भाटा बैठा देलथि। हमरा सबके रोजी रोटी सेहो पर लात मारि देलथि ई। किया, पेंशन नहि भेटै छै? जी नहि। अहाँके पेंशन नहि भेटै छै? पेंशन मिलैया। कते? मगर वएह पेंशन दऽ रहल छै, आब पेंशन सबटा खा पी कऽ वएह घुमा फिरा कऽ लै छथि हमरा सबके। मोन बना लेने छियै बदलबाक, सएह ने? हँ, हमसब मूड बनेने छियै, बनेने छियै, बुझलहुँ ने? अहाँके की नाम भेलै? रणधीर कुमार पासवान। की अहूँ हिनके सबसँ सहमति राखि रहल? हम सब पूरा सहमति में छियै कि एवरीदा प्रशांत किशोर जी के जितबै के छनि जेना होइ। ओ शिक्षाके बात करै छथिन जे हमसब शिक्षा करबै। हमरा सबके लेल जेना परदेश चलि जाइ छै, हमरा भाय सबके देखै छियै, जनसंख्या देखै अहाँके, एतऽ सबटा परदेश रहै छै। ओतऽ केना जियै हइ तकरा बारेमे कोनो नेता आइ तक चर्चा नहि केलखिन हँ। अखन ई चर्चा करै छथिन तऽ हमहूँ सब एक बेर चांस दै छियनि हिनका जे हमरा लेल ई करै छथि कि नहि करै छथि। मने अहाँ सब मौका दऽ कऽ देखऽ हँ, मौका सबके देलियनि, हिनको एक बेर मौका दऽ कऽ देखै छियनि जे जन स्वराजमे ई हमरा लेल की करै छथि। अगर हमरा बच्चाके शिक्षा भेटए, हमर जे भाय बन्धु सब जे परदेश रहैए ओ हमरा घरपर रोजगार करए, तऽ हमरा लेल तऽ सबसँ बढ़िआँ बात ने। तऽ एहि दुआरे हिनका हमसब मौका दै लए चाहै छियनि। एकटा बात कहू, सब कहि रहल छै जे ई दोसर केजरीवाल भऽ जेता, मतलब लोकके ठकऽ वाला फेरसँ बात बना रहल छथिन प्रशांत किशोर, तऽ अहाँ सबके एते विश्वास केना भऽ रहल छै? ई गप अहाँ जे कहै छियै जे केजरीवाल भऽ जेता या जे भऽ जेता, ओ तऽ बादमे वाला गप नहि छै। अखन फिलहालके जे गप छै जे हमरा चुनैके समय छै, हमसब चुनै छियै। अगर ओ केजरीवाल भऽ जेता तऽ जेनाहिते जेलमे गेल छलै केजरीवाल, ओहो जेल जेता। नाजायज करथिन तऽ जेल जेता। अहाँ सबके एतऽ विधानसभा से के ठाढ़ छथिन जनसुराज से? अनिल जी से खड़ा छथिन। मतलब अहाँ सब बदलाव में अनिल मिश्रा के देख रहल छियै, समीर कुमार महासेठ के नहि? आब ओ समीर महासेठ के देखलियै ने हमसब, ओ हुनको देखलियै ने। काज केलखिन ओ कि नहि अपन? हमरा सबके क्षेत्र में काम नहि केलखिन हेँ। हमरा सबके क्षेत्र में काम नहि केलखिन। अगर बाहरी कतहु केने हेथिन तऽ हुनका जानकारी नहि यऽ हमरा ओते। जनता के बीच अबितो छलखिन हेँ भेंट घाट करऽ लए? हमरा सबके पूछि लियौ, जनता एतऽ छथिन, बहुते जनता छथिन, बहुते ग्रामीण छथिन जे आबै छथिन तऽ अपन जे हुनकर निम्न आदमी हेथिन हुनका मिल कऽ जाइत हेथिन। अहाँ सबके कोनो काज नहि भेलै? नहि, हमरा सबके कोनो काम नहि भेलैए। अहाँ की कहै छलियै जे जनसुराज के मौका देबै तऽ 5 साल न ठकतै, लेकिन मतलब मौका दऽ कऽ देखऽ चाहै छी? जरूर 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 देखबै। सबके देलियै तऽ हुनको देबनि। की नाम भेलै अहाँ? गुरन पासवान। तऽ तेजस्वी यादव किया नहि जे जनसुराजमे प्रशांत किशोर? अगर विकल्पे देख रहल छियै नीतीश कुमारके तऽ फेर तेजस्वी यादव किया नहि, जनसुराज किया, मतलब प्रशांत किशोर किया? हुनका पीढ़िएके देखै छियनि हम शुरूसँ। तेजस्वी यादव बापके जे केलखिन राज जहियासँ 15 साल, तऽ हुनका ओहि दिनसँ देखै छियनि जे की केलखिन। तैँ मतलब अहाँ सबके रुझान छै जनसुराज दिस? जनसुराजके छै। एक चांस हुनको देबनि। करता तऽ ठीक छै, नहि करता तऽ ओहो साइड हमहूँ साइड। फेर लोकतंत्र छै, बदलि देबै? बदलि देबै। देखियौ, एतुका जे जनता छथि हिनकर सबके ई सब बदलाव देख रहल छथिन आओर हिनकर सबके अपन अधिकार छै जे ककरा वोट देथिन या की देख रहल छथिन चुनावमे, की सोचि रहल छथि। हमसब बस जे मतदाता बतबै छथि से यथावत अपने लोकनि तक पहुँचाबै छी। आओर ई सब बदलावके रूपमे जनसुराजके देख रहल छथिन। कतहु तेजस्वी यादवके जे वोटर्स छथि ओ तेजस्वी यादवके चाहि रहल छथि तऽ केओ फेरसँ नीतीशे कुमार। तऽ ई हमर सबके काज छी जे विधानसभा दर विधानसभा हमरा सब जा रहल छी आओर मतदाताक जे मोनक बात छै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आबि रहल छी। बनल रहू मिथिला मिररके संग। धन्यवाद, नमस्कार।